आ हम छी ललिया। आ जँ अहाँके नया नया वीडियो देखैके हैत ललियाके तऽ ई चैनलके सब्सक्राइब करबे टा करब। कंचर गिरा देबो तोरा अंडा में। सुखल केरा के बनेले नहीं है। अंडा बना के आ भेज दै छै जे बुढ़बा के अंडा हमरा लग। दसला अंडा आँय? दुइये गो अंडा बुढ़बा खतै दुइये कि गो। जुआन भ जतै। जुआन भऽ जेतै बुढ़बा। अंडा उसीन लै छियै या नीक जकाँ आलूके रस लगाके आइ खूब बनबै। हमर भात तऽ खत्मे भऽ गेल छै, ओ मुड़ी मचरी जैसे एहि बुढ़बाके खियतै। हम तऽ अपन जे मोन हैत से बनायब आ खायब। से पजब। बाप रे बा, एक दर्जन अंडा ले लेलियै, दिने राति खूब खेबै। पजर ना ई मुनि मछली कोन आँख से ना हमरा चूल्हा पर डिठियालक जे हम आँच बुझाइए ना सुन गई है। हे कहबो ना करे हमरा गे, डाइनो के कह दै छै। हाँ, चुप। जे तोरा से बड़का कोनो डाइन डाइनो के डाइन ऐसे कऽ न दै बुझाता बुढ़बा जे मंगते 4 बेर चमन परास त दियही। छै। हाँ गे चुप, बरासत बढ़ती बनै छै। बाप रे बाप, खूब पुआर के चमन आँच में परास ई डनिया के दियऽ। आँख एहन लाग जाइए कि हमरा हाँ। चूल्ही में आँच नहीं पजर तऽ रहल गे है। तऽ सबसे बड़का तऽ डनिया तू छही गांव घर में जे डनिया कहै गे छौ सब। दाल भात आ चक्कर खाय ला तऽ तरसै छै। तऽ तरसै तैं छै। सुखल सुखल केरा हाँ। ठिकियाबै तोरा कया जुड़ाइत सुखल रहतौ। केला गे आलू दम बनेबै ना तऽ देखिए जीव से पानी चूतौ। बाप जन में कहियो खैने नहीं छै। खैने नहीं छै। बाप जन में कहियो आ खैने मुरई नहीं के छै। दम खैलिए? मुरई के दम, मुरई के दम होइ छै। हे मुरई के दम भगवान, हे खैबी ना? मुरई के दम कहियो सुनने तऽ छौ? दम निकल जेतौ दम। गे अंडा खबै, अंडा देसला अंडा लायल छियै। अंडा खाइ छै अंडा। अरे वाह, आइ तऽ सौंसे सौंसे केला के दम भात बनबै बुढ़बा के भात तऽ ओकरा मे। गे 31 के महीना छलैया बुढ़बा, आब तोरा में टप गेल छौ, हमरा में न। आ, एक चमन तारीख दाना के टपै खेबै, छै, चुप। चमन दाना 1 तारीख के टपै छै, चुप। हाँ, 31 के महीना। कनिया खाल बनले। खाइ ला भात न है, 1 तारीख के न हमरा में आयत भात। गमैया गमैया गछिया, अरे मचरुआ बुढ़बा रे सुझाइ ने देलकौ रे, फोटा खा देलकै। कहै छलियै आइ हम दम भात खाइतौ केहन बढ़िया से, आ से फोटा खा देलक केला पर। हे भगवान, बुढ़बा के कनिया खाल बनले। निकल धरे निकल। जाइ छी हम आ दम भात बनाबे, मुरैये के दम भात बनाबे। खा ले डनिया। जरल चौका। दम भात देख के अइतै ना हमर सुंघनिया लैला सब बच्चा देत। दूरा पर जात ना। जात ना, हाँ, उ ओकरा ओठाम जात ना। तऽ हाँ, 1 तारीख, 1 तारीख के बाद से एठाम एत हुआं हियां 31 भात तक नहि के छै। रहलौ जाउ भात। हुआं पर। 15 दिन चलल बुढ़बा के नहि जाइ ठुसा छै देने कनिया। छियौ। तऽ हम की भूख से कहू, चलल भात नहि आयत तब जाइ ने हम छै। देब अहाँके। हाँ हाँ। भूख से चलल नहि जाय, हाँ। चलल नहि जाय। जहिया जे हम हाँ। चाहबै कि कुछो हाँ। बनैये मुरई के दम चाहे हाँ। केला के दम, तहिये की जाने काहे हो ई खिसलियै ही बराबर के। ई सिखा आ दै है बुढ़बा के बुढ़बा खियैयै ना, की खा के चौकस के भेल जाइ गिनतीये छै। बुढ़बा के मोटा। काम करा दै है दिन महीना मोटकी खा के जे चौकस भेल जाइ छै। हाँ। बुढ़बा के संपत्ति लेबे ला आगू आगू रहियै या कनिया खियाबे ला। हाँ, आ और तू धंग नहि मार आगू देने आगू छै। छै एते जे अंडा उसनै छही, तू नहि आगू आगू छै बुढ़बा गे के संपत्ति तऽ बुढ़बा लेबे हमरा लागी भाग गे। में छलियै तऽ खियाबै छलियै या तोरे खियाबै जा छलियै, हम नहि खियाबै छलियै, तूहे आ जानू तोरे खियाबै भाज छै। में छियै कनिया। हमर भाज में 1 तारीख से छै रहत अहाँ। हाँ। हमरा तऽ एगो 1 बुढ़बा तारीख से। बलाय भए गेलियै हम। बलाय केने केने बलाय हम खैबै। की करू बताउ, भाज हाँ। अहे न लगेने छियै दुनू ए के। बुढ़बा के ए शौचालय वाला 12,000 रुपया जे मिलल छल से आ वृद्धा पेंशन वाला रे नुका नुका के देवे जाइ छली रे बुढ़बा, एखन दै छौ मुरई के दम बना के नुका सुंघाबै नुका छै। के। आइ गे हाँ? तोरा नहि देलकौ बेटा? हमरा नहि देले है तऽ कुछ ना। नहि देलकौ। धिया पुता दूगो छोट छोट कते छै, झूठ ओकरा बोलै जाइ है, छै पढ़बै नहि लए तऽ देलकै। आहा। पैसा देबै नहि। हाँ तऽ खुआतै ना, हमरा से किया मांगै छै? एकरा खर्चा घर तऽ में हम दै बेसी नहि छियै छै। की? हमरा से मांगे त ना तऽ भर कड़ाही के झोर माथा पर उझिल देबै। तऽ हाँ। उझिल नहि देतै। कहै छै। भा बिना भाजे के भाज पूरा नहि चलते, बिना हाँ। भाजे के भाज। भाजे के टाइम भाज। एबे नहि कले, भेज देते एक दिन पहिले ही हमरा हियां। राइते लए के तऽ देखै कनिया छै भाँज की? खतम भए गेलै। हाँ। हफ्ता दिन से तऽ तोहरे दिसन भाँज छै कनिया। देखै छै की रे आलू बुढ़वा दम अपनो बनाबै तऽ दुनीति ओनही वाला भेज बात देतै। बजने छै। हाँ? हाँ, अपन अंडा बचबे लेल भेज देतै, जाउ, भाज है। ओकरे ओकरे थारी में धर, ओकरे कढ़ाई में धर, उमरे ना कड़ाही में बाप धऽ रे दियौ, बाप अंडा 15 उसनै दिन छै, जे धऽ दियौ बुढ़वा हमरा कड़ाही कहने में। छल बुझाइ छल मुसीबत बन गेल या हाँ। नाक के पोटा भऽ गेल छल हाँ। साइड कहने छी 15 दिन बीतल कि फेंक देली मौगिया के मौगिया हाँ। लगा रहिए खिचड़ी खुअबक त चाहे मेवा खिअबक त उमरे खइए रे बुढ़वा उमरे रहिए मरिए जरिए उमरे तुम हाँ, लगी तोरा लंग नहीं जेतो मरे जरेला 15 दिन के बाद तो फिर कनिया। तोरे लंग जैतो एगो चमन परास आनि दिया हमरा खोखी हो आहा, रे बाप। चमन परास खातल चमन परास हाँ। चमन परास खोखी हाँ? बड़ा अब तारस जहर के छै। बोतल मंगा दै छियनि की हाँ। चार चैला होयत खा के चार चला ई बुढ़वा हाँ। चोरा चोरा के ई मौगिया के दैया ई मोटकी के दैया ई सोहिनिया के तोरा दैया नहीं दै हो हाँ? तोरा नहीं दै हो जकरा छोट धिया आ हमरा अंडा पर हिनका ध्यान करल है अंडा पर ध्यान नहीं करता हाँ। हाँ अंडा जाओ जरी हो जेते हाँ, जाओ अखनी ओनही भाज है अहाँ के आय हम मुरई के दम बनबे लागी हाँ। आइली ए मौगिया के जेना मुरई के बुझाइ दम बना के देले कि- जेना बुझाइ कि आँख लगैत ना रहै खाइ एकरा। दूध बाप रे लऽ बाप, लिअ मुरइयो सेर के के दम चमन में ई- परास में दूध खैबै तऽ खोखी दबतै हाँ हाँ। बड़का मन चासनी बाप बनल जाइ रे छै बाप। उठा अरे बाप जल्दी रे निकल। बाप। जाइ छै, बाप रे बाप। चासनी की भेलो बाबू हाँ। देखियौ तऽ ओ बाबू केना गिरा देलकै की बुढ़बा के कनिया मन देखऽ के नहि चाहै पागल छै है। ए बाबू। बड़की भौजी तोरा की भेल हमरा बाबू के तू कथी ला मारै देखियौ छौ पूछे ना पुछियौ ना कि हम पूछियौ ना, कथी चश्मा पुछियौ? हम हम काहे हन अभी एहे ना मारे बुढ़बा के हम मारे दुनू छी माने इएह सब करै छौ की आय अंडा ये बौआ बनबै इम्हर है। आउ इम्हर सुनू इम्हर आउ अंडा बनबै है एके दिन में पहिने एके बात भेजा सुनू देलकै। तहन बाजब हाँ। 15 दिन के भाँज लागल छै बुढ़वा के हाँ। हमरा में 15 दिन भऽ गेलै बूढ़ी मौगिया में जे गेलै या तऽ 15 दिन खुअतै ना बाप रे बाप। खुअतै ना हमरा तऽ बुढ़वा के तऽ लीलो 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 कैले है एबे से बाप रे लुलुएने बाप। है बुढ़वा के खाना मांगे नहीं मैया माने आइ कते भाँज झूठ पर बजै बुढ़बा छै। के आइ खाना मिलतै हाँ। एक दिन बाकी हमरा में छलै यार में तऽ अंडा भोर- बनबै छल सुन गे मौगिया चुप चुप टुप टुप बजने छै बजबो ने तऽ हमरा में छलै या बुढ़वा हाँ। तऽ दूध रोटी 4 बजे भोर में दै छलियै या सुबह शाम तीन पहर दैत रहलियै या दोपहर में चमन परा नहीं ए, ये फूलचंद ये रे! झूठ बजैया, ये झूठ ए, बजैया, फूलचंद मा! पूछला अपन बाप झूठ ए, बजैया। ए, दौड़ ना रे, मार देलकौ बाबू के झूठ रे फूलचंद मा! ए बुढ़बा के देखी तऽ दुनू मिल के मारि देलकौ बुढ़बा के खाय लाय नहीं, देखी ये तऽ। झूठ बजै छै, झूठ। अच्छा एगो बात बता भाई एते पोसे जे पोसै पाले हो हमरा तोरा पोस पाल के सियान करे हो आ ओकर बाद बियाह शादी एकर बाद जे है हमरे आइ जे है से देखी ई नौबत आबि गेलै 15 15 दिन के ई सब जे है लगेने हो कथी तोरा मालूम छौ ई सब लोग ई सब की तेहने करै छौ पूजा बुझू से? रे बुढ़बा बता। जेहने ने तेहने पूजा दै छै चोरा के ओकरा देखै कहाँ छी? लाई धर दियो रे तोरा हम नहि आई छौ धर की? दियो रे ए, हम तोरा झूले में लगा नहि दियो छौ। चल जा आँय? हे भगवान हे दीनानाथ ई बुढ़बा के उठा लेके 15 दिन के हमर सीधा बचत अरे बुढ़बा के टुटकी में चलो लगा बाबू। 15 दिन के सीधा बचत ना जा हे भगवान ना जा तू चल मरबो नहि करै छी चुनकी चल वाला। चल चल अखन ओकरा सब के जे है नहि टोको चल चल भाग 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 बाप रे मन अंडो जरि गेल होत बाप रे आब हम फल से खाए लऽ गेलै खाइए गे मगिया खाइए ना फैल से तो तू ना कहल देखी दो बाप रे बाप हमर एते महंगा देसला अंडा लाइ छै कहीं जरि जाता आब हम ए, दम सुनू ना। खाएम बढ़िया से बुढ़बा कहैत रहे कि जे सब जमीन बेच देबै तऽ लैत रहब नहि सेवा पानी करबै ने तऽ भने बेच देतै बाप रे। तऽ रोड पर भीख मांगैत यही रहब धोची के ने चलते भऽ ए, रहल छै। तू धोची यही धोची ना हो रहल गे तू धोची के चलते ना दुनू हो मिल रहल के जे चलिए, है हम तऽ खेला 15 दिन मेला खिएबे तू दुनू केलियै। मिल के करैत रहै छै एक घर दिन में पहले ही हमरा ये बस, ये सुनू ना सुनू ना की सुनिए हम ए, साल कतऽ गेलौ बजो ना की सुनिए कतऽ गेलौ बजबही ना ता, हाँ, तू- कि तू अपने बजबही ना, अपने मलकिनी बनल रहबे ये कहलहुँ कि एकर साथ तोरा तोरा अंडा में ओकरा बच्चा कते दिन गिरा जीबे देबौ करतै ओकरा खाय ले आइ देबै एक दिन लागी। बढ़िया से सेवा आँय? करबै तब ने ओ कुछ दिन जीतै ई जे करे है एते केकरा ला करे है तारीख से आ ओहि ला जे 15 15 दिन के भात जे लगबै छियै से कथी ले देखियो भात आइ जे अहाँ भात लगबै 15 15 दिन के तऽ अहाँके धिया पुता होत आ देखत तऽ ओहो ने एक एक महीना के लगत भाज अहूँ सबके ने बज्जर ठीके गिरा दे कहै आलू छियै। दम में हाँ तऽ सुनू ना। आब से जे है दिमागे फिर गेल तऽ रहे बाबू के तऽ हमसब बहुते बेइज्जत केलियै बाबू तऽ अखनी बहुत गोसायल होथिन बड तमसायल अच्छा होथिन ठीक है ने हम जाइ छियै ने सुनू बाबू ना के कहबै कहली कि अंडा हमर बन गेल छै एकर आलू दम बनौ चाहे नहि बनौ हम अंडा भात दै छी अहाँके निकाल के आ बाबू के खुएतियै आ कनि मना के रखतियै ने तऽ दूरे दूर बिक जेतै तऽ हम कतऽ के रहबै अच्छा ठीक है हम बाबू के लेकिन एना नहीं करबै आइ दिन से कान पकड़ लिअ हम सुनू जाइ ना, छियै कहै आइ लए चुप आइ आलू से- दम हमहूँ देबै देखियौ ई नतिनिया हे भगवान, हमरा पाछू लागल रहै छै। अच्छा ठीक छै, कान पकड़ू दुनू जे बाबूजी के जे है एकदम बढ़िया से खाना देबै आइ से, ठीक ना? हाँ सुनू ना, हम जाइ छियै ये बाबा, कहै लए। ये। हाँ। हम अंडा बनेने छियै बाबू के। अच्छा खाना ठीक दे है, यहाँ देबै। अंडा बना देने छियै ना? बना देने छियै। ठीक छै। अहाँ बाबू के मना के आबू तऽ खाना निकाल हमहूँ दै मुँह छियै। धो के आबै छियै आ बाबू के कहै छियै झट से तू आबू। आलूओ दम दिया कहि देबै। नहीं ए, नहीं कहब, ओकर हाँ, साइकिल नहि, गेलै। नहि, आलूओ ओकर दम हम साइकिल गेलै। देबै, हमरा देबै बाबू आब। के पसंद है केला दम। हाँ पसंद है ना, हाँ। हम देब ओकरा। ये अंडा ओकरा बनेने अंडा में छी, जाउ। बज्जर गिरा जाउ। देबै हम, बज्जर गिरा देबै तोरा अंडा में। सुखल केरा के चलते बनेले बच्चे नहीं है। अंडा बना के आ भेज दै छै ये बुढ़बा के अंडा, हमरा लग। दसला अंडा, हाँ? दुइये गो अंडा बुढ़बा खतै दुइये कि गो। जुआन भ जतै। जुआन भ जतै बुढ़बा। हमर तोरा आलू की दम बुझाइ? खा के बुढ़बा अखने नहि जुआन होतै देख की? ने। हाँ, हमरो आलू दम खा के बुढ़बा जुआन होतै।